एतऽ से एलियै कुछो बजै नहि छी भूकै छी चुपचाप बैसल छी कथी भेल अहाँके हाथ हटाओ कैला कहली नहीं हाथ हटाओ सुनी नहीं छै हाथ हटावे लागी त दिमाग खराब क के धइने अहाँ कत बिजी रहै छी से पहिने हमरा कहू त हम कतऽ बिजी रहबै नहीं हमरा अहाँ मैसेज के रिप्लाई दै छी फोन कर छी त 10 मिनट 5 मिनट रहि के हमरा फोन कर छी कत बिजी छी अहाँ देखियौ हे अहाँके हम भरोसा न रहब अरे जब तक टाइम मिली तब तक अहाँके फोन करबे करती मैसेज करबे करै छी ने हमरा नहीं है भरोसा अहाँ पर मोबाइल लाओ त अहाँ पर मोबाइल हमर मोबाइल चेक करबे मोबाइल ला ना हैं कुछ मोबाइल लाओ लगता मतलब इहे भरोसा बा मोबाइल ले ले जय हम चल जाए भाभी जय भरोसा नहीं ते प्यार नहीं हम जाओ अहाँ कैला ना करै छी तहाँ डराय गेला छी मोबाइल दिया ने जब अहाँ कोनो नहीं गल, गलती गलती नहीं कर छी तो मोबाइल दिया ने नहीं कुछ लॉक खोलो लॉक खोलो तो फेंक देबे हम अभी दवा पीटल रही की त नहीं मोबाइल में कुछ नहीं हुआ को तो या गई छोड़ त गोर की गोर की वाला कजर बात के लगने छी मैसेज के लगने छी आई अहीं के दोस्त सब हाल खबर पूछल के रिप्लाई सिंपली दऽ देलियै तो हमर दोस्त तो तोरा कोन जरूरी मैसेज के रिप्लाई दे के कोठिएवा कहाँ के काकी ये कहू ने हम जे बॉलीवुड के हीरोइन बनि जैती तऽ गजब भऽ जैती ना बाप रे बा आ यहाँ कथी ह तोरा में जे तो बॉलीवुड के हीरोइन बन जैता जमा के सलीम टलीम फिगर है हमर एकदम तऽ नहीं बनबै से जे रहितै तोहर बॉडी यदि पसंद रहितै तब तो हमरा हमरा बुढ़ारी में एहन है जवानी में हम केहन रही राजकुमार हीरो हमरा पसंद कऽ लीती ओ बात छोड़ ओते सपना नहीं देख आ एगो बात बुझलह कथी कहै फटलावा के बेटी रामनारायण के बेटी दुनू के जे दोस्ती देख छियै जतऽ जाइ ततऽ दुनू जरे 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 बुझलह हाँ तो कोन बड़का भारी बात है संगी साथी है तो जेबे करते ना संगी साथी के बात अलग है। या ना बैठो ना के फदका चलैया दुनू बड़ कोई ने चिकन कलर के साड़ी पहिरने छियै लेकिन ब्लाउज नहीं सेट भेल हमरा सबके देखियौ ने तऽ हम कोन जवान लड़की छी हमरा तऽ बियाह शादी भऽ गेल हबा कथी के टेंशन अगर यहाँ बहुत ही के खाली अपने शरीर पर ध्यान है। काकी सब बात छोड़ू ने हाँ ये हगना काका के बेटा के देखै छियै हाँ आजकल बड्ड स्टाइल मारैत रही एकरे कहे जुड़ता है ने कुर्ता चाहिए हगना के हीरो हमरा से बड़ जोर मिले टिकटॉक बनबै छी हम दुनू गोरा तऽ केना स्मार्ट है कोना ठीक एतने टट सुटकि गेलै पछिलका हम फोन आठी नहीं देखलियै आब गए देखबै गए आ ये शांत रहू अपना देखबै आ फोन आठी होते जा देख के आओ जा जाइ छी एकटा टिकटॉक बनाबै फोन आठिए पर है जाओ ना वन जाउ ने अहाँ देखबै गौर तेना ममर खा नहि भऽ जाय ममर खा तेना पेट निकलि गेल है आब कोना सुटकि गेल साफे ढहलेल मुखी है चल ना देखल चक्कर दुनू फटलावा के बेटी आ हमला के बेटी दुनू छल एके जरे जाहि एके जरे ये स्माइल या ना वना एते कतौ दोस्ती भेलै या ताहि दुआरे तऽ छौरी सबके मेल रहै है हे ने बाप रे हाँ कतऽ जाइ छै ओ बिची घूमने अच्छा तार के खाली घूमबे करे है पढ़ाई लिखाई क्लियर भ गेलो तऽ कुछ अगाड़ियो के लागी सोचबे तऽ सोचबै न सोचि रहल छी न कथी बुढ़ारी में जाके सोचबे आँय? दिमाग खराब करै छै झूठे के अबै छी हम जो न तोरा कथी हो खाली तऽ घूमनाइए हो घर में तऽ अकेले हम मरू जियू तोरा से कोन मतलब तऽ कथी करी हम पहाड़ तोड़ि दियौ घर में हाँ, नहीं अगाड़ी पढ़बे तऽ कम से कम बियाह हो कर ना पढ़बै ने पढ़बै जल्दी है तऽ बाप के तार कह के हीरो बनैया बाइक लऽ के दौड़ै गोरकिया कनी आ ने कथी भेलै कथी करै छी आ जा धकिया हे माय हमरा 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 भाई के तू भाई हमरा गई गई कैला वो झगड़ा कर जा चारू एना कैला साँढ़ पारा जकाँ लड़ै जाइ छै कथी भेलौ बा मार देबै हम एकरा चलो खून कर देबै हम या नहीं या नहीं या नहीं हे, हे, रुक, ए, ये पकड़ू ना ये ये केना महबा हे कैला कैला पेट झगड़ा खाओ की क्या बाल बच्चा सब कहाँ के झगड़ा करे देखता हे भौजी गाय नहीं करू कह देली हम उ कुछ चाचा कथी भेल झगड़ा कैला भेलो झगड़ा कैला भेलै भेलो झगड़ा? कथी कैला झगड़ा कर तू सब आइ कोन भेलै कथी भेलौ हुआ कहबी हम कुछ नहीं जान छी एकरा हम खून कर देबै हम कुछ ना जानी तोरा खून कर देबै तू उल्टा सतवर्ती बानी छिया तू सतवर्ती बानी छिया? सतवर्ती बानी छिया देखा ए, कथी भेलौ हुआ हमरा सबके कह ना झगड़ा के कारण बड कथी मेल हौ? छलैया दुनू के ई बुझलियै सब तऽ बेसट फ्रेंड छलै ना वही ना गद्दारी कलकैया तू गद्दारी कलिया का के चकारी भाग जा बोन ठीक जा केन काम कर लाज नहीं बोन लगा ठीक ना आ ठनी कर बोन कोन काम कोन काम तोहर लिपस्टिक ई यूज कर लेलकौ कि तोहर काजर ऊ यूज कर लेलकी जे कथी गद्दारी कपड़ा कर तपड़ा लेलकौ बहुत बड़का सामान यूज कर लेलकैया ये त ये केना रहै छै पिट्ठी घास से ता झूठो का कोन बात कथी भेलौ हुआ? कथी करैली कथी भेलौ हुआ? तू सब नहीं बुझबी तो फेर डाल देना चीरो देबो चुटकी खा लेबा खन ना ये कहले ये ए कथी भेलौ हुआ? नहीं कथी भेलै ये नहीं केकरो कह गय दैया कहां थने छी एक नंबर के गिरथान बन जाय भने मार रखैया हे हम कथी हम तऽ कभी पूछै छी यहाँ न झगड़ा लड़ाई बॉलीवुड में होइत रहे यहाँ एक्टिंग हमहूँ सीख ये तऽ छियै बेटी फिल्मी तू दुनिया पागल के हो बहू है ई। ए, तू कथी कहै सन्नी देवल के बहू ये बड़का सामान बड़का सामान चोरी भऽ गेल ओकरा सबके कहे से बात नहीं है दुनू के मेल कते छलैया से देखै छी एके जरे जाइ छलैया एके जरे खाइ छलैया एना झगड़ा होइए पता लगबऽ पड़तै कैला एना अही बहुते होता हमरा बुते हम पूछते रहले हमरा मजर रहे एकरा हम बुते पूछियै बॉलीवुड फिल्म सब में एना होइत रहे की हाँ तऽ ठीक है दूटा दो दोस्त क्यों लड़े कारण क्या है तऽ पता लगा पता कऽ लगाना पड़ेगा अही बहुते उड़ी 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 सीआईडी बना पड़ता सीआईडी बॉलीवुड में ना होने होइत रहे लड़की सब अकेले अकेले बैसित रहे डैड मेरी पूरा कागज ए, लाओ। कथी बजै छी जा रहले सा ये नहीं पिताओ ना ये अहाँ सन लड़की अहाँ सन सुंदर लड़की तो बॉलीवुड में कते रहते अहाँ जे बॉलीवुड में जेबै ने एके बाजी में डायरेक्टर प्रोड्यूसर लेके लेते कते सुंदर छी अहाँ हे ये कथी रवि तऽ है ना हे हमरा ओकर नाम नहि लुका देली हम हमरो नाम लिए नहीं चाहै छी लेकिन सच्चाई कहबै कहला कि हम बॉलीवुड के दीवानी छी बॉलीवुड में कोई झूठ नहीं बजै कथी सच्चाई रविता अहाँ दिया केहन केहन बात कहै छलै बॉलीवुड के कसम खा कऽ कहै छी गे माय गे कहाँ दुनी अहाँ करेक्टर फेस छी कथी कथी कहै ओकरा करेक्टर लेस हाँ करेक्टर लेस छी अहाँ नहि गे माय गे ये केना कहै छलै ओकरा तऽ बॉलीवुड बॉलीवुड के बदुआ लगतै कथी हमरा दिया कहै छलै छलै कहाँ दुनी क्या टा छौड़ा मर्दबा जरे अहाँके चक्कर है गे माय गे माय कहाँ दुनी अहाँ बड़ी खराब लड़की छियै हम नहि छियै खराब ऊ है खराब हाँ, कैला ये केला कि हम जे लड़का से प्यार करै छलियै ने हाँ से लड़का से ऊ वीडियो कॉल में बतियाए है तऽ पीत लहरतै कि नहि लहरतै तो दुआरे झगड़ा भेलै ओहि दिन। हाँ ओहि दुआरे झगड़ा भेल आ बॉलीवुड के कसम एहन एहन स्टोरी तऽ बॉलीवुड में वायरल होए वायरल जाओ निकलू एले सा जाती हो ना निकलू ना ता खाबो की वो रे बॉलीवुड में ट्राई करू हे जा ना हम करे वाला छी रानी दिमाग खराब भेल है ई कथी कथी बजेला अभी ओ यारा जीने न देगी ये जुदाई हे कथी नाचै छै हमरा अंगना आबि के इमहर आउ न बॉलीवुड में लड़की सब एहने कनित रहे छौड़ा के लागी ओ यार हाय हटू ना आ बॉलीवुड के ऐसी के तैसी जाओ ऐसे निकलो ये अभी हमरा पीत लड़ल दिमाग में पीत अहाँके शांत करऽ ला आयल छी डार्लिंग अहाँके फायदा के बात ओ अथी है ना ओ करिकिया कथी नाम है गोरकी नाम है गोरकी लेकिन है करिकिया कोयला झका ओ अहाँ दिया केहन केहन बात कहै छलै से की कहू बॉलीवुड के कसम हमरा दिया तऽ कथी हमरा दिया चीरे देबै हम। कथी कहै छली कहू तऽ जाके अभी तऽ चीर देबै कहू हाँ बाजू ना कहै छलै कथी ई रबिता है कैरेक्टर फेस लड़की कैरेक्टर फेस हमरा दिया कहै छली कैरेक्टर फेस कहली फेस नहीं हाँ कही उहे कैरेक्टर फेस कहै छलै क्या छोरा मर्दबा जरे चक्कर है उ लड़की खराब है बॉलीवुड के कसम कहै छी हाँ करिका जेन है ने अपने 75 गो छोरा जरा बात करी आ हमरा कहबी चीर देबै हम सीधे हाँ चीर देबै की ओना कथी ला झगड़ा भेल छलै तखन तऽ ये आई के कह दो नहीं हमरा पीत लहर जाइत रहे कि कोई जे अहाँके बारे में नेगेटिव नेगेटिव बात करिए बॉलीवुड के क्रिया खा के कहै छी हमरा एकदम पीत लहर जाइ है। हम अहाँके शुभ चिंतक छी हाँ सुबह सुबह चिंता करै छी भोरे भोरे तऽ कहू ने कथी भेल छलै ओ हम जे लड़का जोरे बात करी छली ने वाओ ओकरा जोरे ओ करे किया चैटिंग करी छलै मोरकी वाली ओ नो बड़ी बड़ी खराब बात है बॉलीवुड में जे एना रहती तऽ सीधा बॉयकट करती बॉयकट गर्ल कट नहीं बॉयकट बुझलियै हमरा थाहो नहीं चलती वो भाग भगवान के से भेटे गेलै मोबाइल चेक केले तऽ पहिले देखलियै करिकिया के मैसेज आयल ओ मतलब एक तीर दो निशान एक फूल दो माली इसीलिए दे रही थी दो लड़की एक दूसरे को गाली ओ मतलब एहन बात छलै आँय एकेटा छौड़ा जरे दुनू गोरा लाभ करै छी हँ ए पहिने हमही करै छलियै ए एतऽ बादमे ओ केलकै हँ ए अभी अहाँ करै छी कि नहि करै छी नहि ओहि दिन झगड़ा के गेली ए अहाँके प्यार खत्म भऽ गेलै ओकरा नहि नहि भेलै कते बजै छी तभी सब तानी मतलब अहाँ करै छी हँ ओहो करै है हँ। मतलब दुनू गोरा करै छी हँ आब खत्म तऽ नहि भेल करै छी ए गेली बॉलीवुड में एहने होइ कहिया तऽ पूछो ए सब गोरा यौ ये केटा लड़का के दुनू लड़की चाहे है बुझलियै कोन लड़का के कोन लड़की चाहे है पता लागि गेलै कथी भेलै या कथी भेलै कथी भेलै ई आई है ना दुनू गे। ई गोरकी बेस्ट फ्रेंड चुप गे तो हमरा घर से तो हे चुप गेला हे हे आ हमरा बात दे बॉलीवुड के कसम खा के कहै छी दुनू गोरा एकटा लड़का से प्यार करे है के है उ लड़का लड़का के लड़का कौन के है नाम वो के कौन है भगना। वो कौन है वो जिसने दो लड़की का दिल चुराया बॉलीवुड की कसम और नाम बढ़िया कथी है बात नाम है। का जल्दी से के हो बढ़िया नाम बात है आ तो लड़को खुश नसीब रहते एगो ते कपड़ा धोए वाली ते एगो ते खाना बनवे अब वाली ओकर बाप कते खुश नसीब एगो टांग एगो पुतौ जतै एगो टांग एगो पुतौ जतै आ बीच में अगे। चीर देतै नहीं बॉलीवुड वाली तू चुप ले बॉलीवुड में एने होई ये सुनू ना ये यहाँ के बड़का चतुर चलाक निकली निकलल लिया हाँ। एक नंबर के पद्मिनी छी केना पता लगा लेलियै बॉलीवुड सिक्का बॉलीवुड में एने होई ए ए तो सब शांत के है उ लड़का नाम का गोर लगै छी खुश रह हाँ तो गोर लागि गेलै नि तऽ नाम कहि दियौ ने के है उ लड़का बुझल बुला जरे नहीं नहीं ऊ ऊ एकरे बेटा है आ ऊ अथी बा क्या क्या अथी बा ओ ठीबा आ यहाँ के ना या कहै छलियै बेटा हमर पढ़ि कऽ बड़का आदमी बनत देखू है आई में हमर कोनो गलती नहीं हम अपना बेटा के तो बड़का आदमी बनबै ला चाहबे करछली ये हाँ। वो सब बड़का कते आदमी बनतै हां दू दू टा पुतोहु फीट लतै 3 इंच है तो ओइसे बड़का कथी बनतै देखू कलकतिया वाली हैं अभी हम जाइ छी घरे कैला पुतोहुआ के लेने जाओ ना ए यहन बात न बाजू यह दुनू के हाथ पुतहुआ बनबै ए खबरदार बेटा के सम्हार लू हम सम्हारबै कहिया जाइ छियै खुद हम अपने अपना बेटा के बजा के लाबै छी हाँ। अहाँ सब जे सजा देबै ओकरा कोनो तकलीफ नहि हेतै हमरा चुप्पे चापे बजा के लाऊ बाबू बाबू मारे के पेना ने गई तोरा सबके शरम नहीं अबै हुए कोरती कथी के हाँ? सजा देते काकी पत्थर मारते कि दीवार में चुनवा देते तब कहते कोई पत्थर से न मारी मेरी ई तऽ खाली फिल्मे दुनिया ने डूबल रही बॉलीवुड में एने होय है चतुर चलाक ओकरा गेलै मारऽ लागी आतिया आतिया कथी भेल कैला हल्ला केने छै बाहर निकल कथी भेल अरे साहब बड नीक काम केला बाप के नाम रोशन कर देला अभी तक कहाँ कोनो पास बाप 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 के बाप बाप के बाप केहन कुत्ता निकल रे यार हम जेने सोचले छलियै जे तू कैला गेला करे लागी कथी भेलै पार पर तार कुत्ता कहीं के तू कहीं से हम बियाह करबै तू लागे हम बढ़िया लड़की खोज के बियाह करा देतो तो वही पंथी सब पकैला गेला रे सार लाइन मारे लागी बौआ हम तऽ किछु नहि करबै पूरा टोलबैया तोरा की करतो से देखी ना टाइम पास मात्र चल टाइम पास टाइम पास करै छी आय चल चलो कतऽ चल ना कलकतिया वाली आओ कैला बजेल को चल ना बुझ गेलही ना तोरा सबके ओते करऽ के या सार कुत्ता कहीं के हैं? ठगना। आब अहाँ और के जे सजाय दै के है से दऽ सकै छी। गोरकी दही प्यार कर। प्यार लड़की तोरा से नहीं बतियाई अब तू तोरा से बतियाई, तू तोरा से बतियाई, तू तोरा से। ओए टांग तरनी दुनु ते ना ना घोड़ा ना गिर ना गिर ना। ये दही दही दुनू गोरा बियाह प्लॉटिंग कर प्लॉटिंग। अरे बतियाबे, अरे बतियाबे, तोरा तोरा अरे हो गेल वही बा का के अरे हम गलती भी गलती भऽ गेल, गलती भऽ गेल, माफ। छोड़ दो आंचल। हट। है तोरो सबके गलती हो ना, अखनी पढ़ा लिखा के उम्र में ई कथी है, कथी है बात? उहे सब झूठे के लप लप पत्ता में भी रे हमरा सबके जे हम बेटी रहे चाहिए पेड़ा पिठियोटा लाल कर। पहले बेटा के पिठियोटा लाल करू जा। ने उठाए एगो उठा टांग तोड़ के घर में छोड़ देना, पहले उठ पीछे। है, बॉलीवुड में ओहिना हो। लाज न लगे हो केना भाइये के पाई बनबै ला चलि जाइ छलै गे। आहा बेटा के नहीं लाज लगे। हमर तऽ बेटा है, बेटा धन में कहियो नहीं लाज, बेटी धन के स्वतः चाही। एक खुल तऽ जाय एक लोभ तऽ बेटा के माफे रही। की क्या बात कहलक ये गांव घर में एहन कांड करै छी अहाँ सब, दोसर बच्चा सब देखतै तऽ कथी सिखतै? आय बॉलीवुड में एहने होइत रहे। है चुप तो बॉलीवुड वाली बॉलीवुड में भरि बहिन के चुपिया प्यार होइत रहै। चापिया चलि जाते तऽ बाऊ के बजा कऽ आ तब तऽ मार खिएबो तऽ बुझिए। हे चुपे चापे हाथ पैर समेट कऽ घर में समेट।